बच्चा सब, आइ हमसब जे टॉपिक पर पढ़ाइ करबै तकर नाम छियै न्यूटन के नियम। बुझै जा गेलिन? Law of the Newton. Sir, हमरा घटाव सिखबाक अछि। घटाव तऽ तोरा हम सिखेने रहियौ ने? हँ सर, घटाव सिखेने छलियै। अच्छा रमुआ, तहन पहिने हम घटाउए के सवाल पूछै छियौ। कह, 2 मे से 2 घटलै तऽ कते बचलै? सर, हमरा की पता। रमुआ, मानि ले तोरा लग 2 रोटी छौ आ दुनू रोटी हम लऽ लेलियौ, तऽ तोरा लग की बचलै? सर, नून तेल बचलै। नून तेल? ई कोन जवाब भेलो रो? ठीके ने कहलक सर, ओ तऽ टिफिन में नून तेल रोटी अननहिए रहे, ताहिमे से अहाँ रोटी लए लेबै तऽ नूने तेल में बचतै। सर यौ, ई परसू खना अपन टिफिन में मसुरी के चटनी अनने रहे। काल्हि तू अनने छली तीसी के रोटी, से हम सर के कहने छलियै तू हमरा कहली। सर यौ, हम अपना टिफिन में अरकोच भात अनने छी, अहाँ खेबै? चुपचाप रह तू सब, एकदम एकदम चुपचाप रह। तोरा सबके टिफिन चेक केने फिरै छियौ हम। तू सब मैथ पढ़े लायक विद्यार्थी नहि छै। तू सब आब साइंस पढ़ा। ठीक छै सर। तू सब आब न्यूटन पढ़ा। न्यूटन जे छै से धरतीमे गुरुत्वाकर्षण बल के खोज सेहो केने रहै। चल रमुआ, तू एगो प्रश्न के उत्तर दे। रमुआ, रमुआ रे, रमुआ रे, रमुआ। Sir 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 sir, sir यौ, की भेल? अरे रमुआ, सर क्लास में सुतै छ रौ? सर यौ, ई जे रमुआ ये ने से सुतल नहि छल, धरती के अंदर जे गुरुत्वाकर्षण बल छै ने तकर कारण एकर मुड़ी झुकि गेल छलै। अच्छा चल, न्यूटन के दोसर नियम कह। सर यौ, हमरा न्यूटन के नियम तऽ नहि बुझल अछि, लेकिन प्यूटन के नियम बुझल अछि, कहू? प्यूटन? ई के छियै रौ? सर, ई न्यूटन न्यूटन के सार छलै प्यूटन। न्यूटन के सार प्यूटन, एकर नियम तऽ हमरो नहि बुझल ये रौ। ई के छियै? सर यौ, अहाँके नहि बुझल अछि? ई जे छलै ने प्यूटन महावैज्ञानिक, से दारुत्वाकर्षण बल के खोज केने रहे। दारुत्वाकर्षण? ठीक छै, चल कह। सर यौ, प्यूटन के नियम के अनुसार साँझ पड़े देरी घर के बदला ठेका के दिसन जहन ध्यान जाइ छै, ओहि नियम के दारुत्वाकर्षण नियम कहल जाइ छै। जकर आशा यूनिट होइ छै टल्ली, जकरा अपना सब कहै छियै चरसी। आ रौ बहिं, बढ़िया नियम देने छै रौ, हमरा तऽ बुझले नहि छलै। सर यौ, हम सब जे एग्जाम देने रहियै तकर रिजल्ट कहिया देबै यौ? रिजल्ट तऽ आबि गेल छौ, बाहर मे साटल छौ, जाके देख लही। सब गोटा अपन सब रिजल्ट देख लै छियै। सब आदमी चल। ई के छियौ? फेकना बेटा पास, लल्ला पोता पास, संतोषबा बेटा पास, चिरनमा बेटा पास, ई पपुआ बेटा पास। ई के छियौ रौ? लक्ष्मणमा बेटा पास, छोटबा बेटा पास। वएह अपने सबके रिजल्ट लसका देलको रौ, अटका देलको रौ। रे, कनी हमर रिजल्ट देखी त रे। की नाम छियौ? लटकनमा। तू तऽ लटकले रह। रे रे करियठबा, पहिने हमर रिजल्ट तऽ देखी। लटकनमा, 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 लटकनमा। आरो बा, 76 नंबर आबि गेलै रौ। आरो बा, भरि दिन तऽ तू भैंसी चरेलही रौ, केना 76 नंबर आबि गेलो रौ? तू सब नहि बुझबिन। हाँ। देबै रे, कहली कि एखने लटका दियौ। नहि बुझलिन? जाहि दिन परीक्षा रहे ताहि दिन हमर घर भैंसी बियाल छलै हँ, तऽ हमर माँ ओकर दूध देलकै फेकै लए, तऽ हम की केलियै, जाकऽ सरके वएह दूध दऽ देलियै। सर खुश भऽ कऽ हमरा उझिल उझिल कऽ नंबर देलकै। अच्छा, ई बात छलै? से बात तऽ तू हमरा पहिने ने कहितह रौ। नहि कहबो, नहि कहबो। अच्छा चल, आब काल्हि वीडियो बनाबै, भूख लागि गेल। चल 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 चल। चल चल चल। आजा, तेरी सुनी सुनी मांग को मैं तारों से भर दूं सज बैसल छी। पागल ये यौ। साला, हम इशारा दै छियै तऽ ओहो इशारा दै। यार, ओना सिंपल। मानने छियै, और कोच भात अहाँके। हँसि के हम अपना टिफिन मे अरकोच भात अनने छी, अहाँ खेबै? आशीष पैसा। बोका चोदा अपनो बेवकूफ बनै छै, हमरो बेवकूफ बनै। देखी उम्हर, देखी पहिले। चल लक्ष्मण, हमरा दिस नहि तकियौ। देखी मलिका फिर। नहि छलै धरती पर गुरुत्वाकर्षण बल के कारण मूड़ी झुकि गेल। बल नहि छलै, गुरुत्वाकर्षण के बल के कारण। मरबै छलै। एकर आशा यूनिट होइ छै टल्ली, जकरा अपना सब कहै छियै चरसी। पाछू से कहै छै। एकर आशा यूनिट होइ छै टल्ली, जकरा अपना सब कहै छियै यूनिट। जकर आशा टिफिन मे मसुरी के चटनी अनने रहए। तू काल्हि अनने छली तीसी, पागल छै यार। तू अनने छली मड़ुआ के रोटी, हम सर के कहलियै। सर यौ, परसू खना ई अनने रहए मसुरी के चटनी टिफिन में। ए।